नमस्कार, हम छी अहाँ विकास झा और जेनाकि देख रहल छी एखन हम छी दरभंगा एयरपोर्ट पर और कोलकाता में जे काल्हि विद्यापति पर्व समारोह छै ओहिमे भाग लेबऽ लए हम विदा भऽ चुकल छी। नमस्कार, हम छी विकास झा और जेनाकि देख सकै छी हम कोलकाता एयरपोर्ट पर पहुँच गेल छलहुँ और प्रेम भैया हमरा लेबऽ लए आयल छलाह है। हमरा संगे और हमरा सब संस्था के सचिव। हाँ भैया, काल्हि केना की कार्यक्रम छै सेहो सब कहियौ। कार्यक्रम तऽ एहि सबके अनुरूप छै। अखन ओतऽ हम सब कतऽ जा रहल छियै? दमदम एयरपोर्ट से कतऽ जा रहल छियै? अखन हम सब दमदम एयरपोर्ट से मुकुंदपुर जा रहलियै हँ। ओतै जे छै से मानि लिअ कनिये बगल मे पंडाल के सेहो बनि रहलै हँ और किछु अलग एहि बेर जे छै से नव रूप हमसब दऽ रहलियै हँ। बाद बाकी अहाँ सबके अयलाके बाद निश्चित कऽ कऽ एकटा अलग क्रेज छै जे ओहुना अहाँके एकटा स्पेशल सबके दिलमे जगह अइ, तऽ ओ सब देखेबाक वास्ते सब आदमीके हमसब हकार नहि आमंत्रण केने छियनि जे अहाँ सब आउ और आबि कऽ प्रोग्रामके सफल करियौ। अहाँ सब जे एतेक दूरसँ एतेक कष्ट कऽ कऽ खाली मात्र अपन पेशा नहि, मिथिला मैथिलीके भाषाके संगीतके जे अहाँ सब बढ़ा रहल छी, ई जे काज कऽ रहल छी, ताहिमे जखन सब आदमी मिल कऽ एथिन तखने ओ सफल और सुन्दर से आयोजन हेतै। जाहि कालमे सब आदमी हिनका प्यार एते दियौन, एतेक प्यार दियौन और एतेक आशीर्वाद दियौन, जखन तऽ दुबई अमेरिका में घुमि रहला हँ, एहन खाली एगो काज नहि करे से हमहूँ आग्रह करबनि, इंडिया छोड़ि कऽ भागि नहि जाइ। नहीं नहीं भैया, एहन बात तऽ नहि हेतै। इंडिया आ में कतहु रहैत, रहबै तऽ मिथिला के रहैत। आ कतहु रहबै तऽ मिथिला के लेल हमेशा दिल धड़कैत रहतै। एकदम एकदम जे छै से और प्रेम भैया के अहाँ सब प्रेम भैया के प्रेम देखियौ जे हमरा कोनो ड्राइवर आबऽ वाला छलै रिसीव करऽ लए, लेकिन हिनका रहल नहि गेलनि, स्वयं एला, ताहि लए बहुत बहुत धन्यवाद। तऽ कलाकार सबके जुटानी शुरू भऽ गेलैए। काल्हि भैया कए बजे से शुरू छै कार्यक्रम? एकदम 4 बजे शार्प शुरू भऽ जेतै। 4 बजे से शुरू भऽ जेतै। अहाँ सबके एड्रेस बुझले अइ, हम पोस्ट केने छी, तऽ अहूँ सब आउ। हम सब पहुँच गेल छी। धन्यवाद। प्रणाम, हम छी विकास झा और जेना कि अहाँ सब देख रहल छियै जे हम सब आबि गेल छी, पूरा माहौल बनि गेल छै। तऽ पहिले हम संस्था के अध्यक्ष प्रेम भैया से बात। भैया, आप तैयारी करे लए पहुँचले। अच्छा, हमरा ई कहू कि सब कलाकार आबि गेल अहाँके? सब आबि गेला। खुश छियै? राम सेवक जी, कुछ बिहारी जी रहता, हुनका सबके 12:30 बजे के फ्लाइट छै। और खुश तऽ अहाँ सब जानी खुश भऽ जेबै तखने हम सब खुश हेबै। और ओकरा जे खोलि हमर दियौ, ओकरा खोलि दियौ सर। श्रोतागण जे खुश हेता, जिनका वास्ते ई हमसब, ओनाकि एकटा बात कही जे हमर सबक हमेशा सोच थीम अलग रहैया, हमसब किछु अलग हटि कऽ करै छी जे एहि बेर एकटा पहचान भेटतै। आइ हमरा सबके आदरणीय भगवान बाबू भैया जी आशीर्वाद देला हँ, ताहिसँ हमसब आइ 1.5 महीनाके मेहनत कऽ हम ओहि सबमे सफल भऽ गेल। और अहाँ सबके प्यारके देख कऽ निश्चित कऽ कऽ हम ई बुझै छियै जे संस्था एक दिन अपन भारत में अपन पहचान बनायत। बिल्कुल हेतै भैया। ताहिमे हम सबके सपोर्ट। आ देखियौ यौ महाराज, ई पुलिस नहि आयल छै की? अहाँ किया बजबै छियै? आनंद लऽ रहल छियै, आनंद लऽ रहल। के छथिन कीबोर्डिस्ट? की नाम? अहाँ के छियै यौ? हाँ। शर्मा भेलहुँ। हाँ, आ हिनका तऽ हीरोइन के अहाँ चिन्हते छियै। नमस्कार सब गोटे के, नमस्कार सब गोटे। एखन कलकत्ता में आयल छी। ई हिनका देखियौ, ई बैंजो प्लेयर छथि। ई टी शर्ट हिनकर टोटा गेलै ट्रेन में। हरा गेलै, चोरा गेलै। ई विवादास्पद व्यक्ति बाबू बाबू, हाँ, किछु कहबै? की कहू, बहुत बढ़िया लागैया। और दुर्गानंद भाई। सब गोटे के नमस्कार। सब गोटे एक बेर जय मिथिला के नारा लगा दियौ। प्रेम से कहो मिथिला धाम की बहुत बहुत धन्यवाद, thank you. आउ अहाँ सब, 4 बजे शुरू हेतै ने? 4 बजे से कार्यक्रम शुरू हेतै। लेकिन हम एकटा चीज कहऽ चाहै छी, एहि बेर हमरा सबके संस्थाके एहि प्रोग्रामके विद्यापति पर्व समारोहके जे हमर सब मैन ऑफ the match छै, ओ छै जय कुमार जी। जय कुमार जी के ताली बजबाक चाही। जय कुमार जी के वास्ते ताली बजबाक चाही, जे हिनकर डेडिकेशन ऐसन सब संस्था के प्रति ओ दिन दूर नहि रहतै जे भारत में एक नंबर पर संस्था रहतै। हमर सब लक्ष्य है बंगाल में। ई वीडियो बनबऽ के, ई वीडियो बनबऽ के मकसद ई है जे सब तैयारी भऽ चुकल छै। 4 बजे से कार्यक्रम शुरू हेतै, बस अहाँ सबके इंतजार छै। आब अबियौ सब गोटे। जय मिथिला। कलकत्ता के कार्यक्रम बहुत सफल रहल और अब जा रहल छी। प्रेम भैया बहुत खुश छी अहाँ सबके प्रोग्राम से, बहुत खुश। और मिश्रा जी हमहूँ सब बहुत खुश छी। अहाँ सबके एहि तरह जे रहलै सपोर्ट, ताहि वजह से हमसब बहुत खुश छी। संग कहे जे हिनका सबके माध्यम से हमरा सबके उपाध्यक्ष नव भेटला हँ, लक्ष्मीकांत हमरा से नया झाजी शक्ति जी भेटल हँ। नया शक्ति भेटल हमरा सबके, अद्भुत शक्ति। दुनू प्राणी के जते तारीफ कयल जाय, भरि पेट खानो खेलहुँ हँ और समस्त कलाकार के उपाध्यक्ष महोदय जे सम्मान केलखिन हँ, संस्थाक और नाम गौरव बढ़ा देलखिन, हुनको से हम कहब झाजी जे अखन उपाध्यक्ष के जिम्मेदारी लैत 2 दिन से खुआ खुआ के हमरा सबके हालत खराब कऽ देलक। दवाई के पाइ सेहो दऽ दियौ। हैया हैया एक बेर अहूँ किछु कहि दियौ ओहिमे। विकास भैया बहुत नीक छथिन, बहुत क्रश छनि हिनका। बाप बाप रे, लड़की सबके बाप रे हमर बाप। तलाक करवाएब। बहुत thank you, thank you, thank you. हिनका सबके काम जाए तब तऽ हड़बड़ी छै। ठीक छै भैया, बहुत बहुत आभार। ठीक छै भैया, ठीक छै भैया। लाउ हम खाइ जायब। 45 मिनट टाइम है, आब हम सब जा रहल छी। सर किछु कहबै, केहन अनुभव रहलै? बहुत सुंदर, बहुत सुंदर, अति उत्तम। बहुत बहुत आभार प्रेम जी के जे हमरा सब कलाकार के बजा कऽ और एते सुंदर मान सम्मान के संग कार्यक्रम भेल और हम सब कलाकार विदा भऽ रहल छी। एखन एखन खूब दही रसगुल्ला आइसक्रीम सब खेलहुँ। हाँ, आ एगो नया चीज आइसक्रीम खा के पानि पीलहुँ सब गोटे। चलू प्रेम से कही मिथिला धाम की जय।